बुझली तू के कथी तू यार निकले के बाबू माँ के कि जो ना से अखनी तो चल गेल। की बात हुई क्या? की बात है पहुंचना कुत्ता कभी ना तू हमरा परेशान कर कर और हमरा बेचैन कर कर तू अपने चैन के नींद सुते छे। पता हो तोरा वजह से हम आई हम एक महीना से नासा के गोली लग कर तब हमरा आँख के नासा में सुते छे। आ जखन हमरा आँख खुलैया तखन हम झाँक उठे छी कि हम समाज के की मुँह देखेबै और हम की कहबै। सिर्फ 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 तोरा वजह से, सिर्फ तोरा वजह से। तो हम की कलिया हुआ? हम की कलिया हुआ? की कले तू? कुत्ता कमीना, इतना बड़का गलती हमरा साथ कऽ कऽ आ तू कहै छै की भेलै की भेलै? तोहर तोहर बच्चा हमरा 3 महीना के पेट में पला के पला रहल पला रहल ये तो बच्चा हमरा ए, बाबू ना जाग जतै गए। बाबू मैं जाग जतै? तोरा तोरा अपन माय बाप के इतने इज्जत के परवाह हो और हमरे इज्जत के कनको परवाह ना हो कि हम अभी हम की करब, कौन कदम उठाब, कहाँ जाब, हमरा समाज की कर तोरा हमरा इज्जत के परवाह नहीं हो। एहिमे गलती हमर ना, तोरो गलती हो तोरो। तू की चाहे छे हैं? हमरा जाल में फंसा के हमर संपत्ति पर राज करे के हैं? नहीं ठहरबा। देख हेता से तू चल जो, भलमानसी के काम होते यहाँ से तू चल जाओ। हम हरगिज नहीं जा सकलियो देव ठहरबा, हम हरगिज नहीं जा सकलियो। देख। देख अभी हाँ। हम देव ठहरबा, अभी हम हल्ला करबो, पूरा समाज के हम इकट्ठा कर लेबो ठहरबा। तोरा सुन। तो क्या पागल हो गेल तू? तोरा माय बाप के हम जगा देबो। देख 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 देख, हम सबके बुला देबो। रुक। नहीं नहीं सुन। नहीं, नहीं। हमरा दरोगा के बेटी से बियाह लागल हो आ ओहिमे 10 लाख रुपया हमरा दहेज भेट रहले हन, ताहिमे से तोरा 1 लाख रुपया हम दऽ देबो, बुझले? तू दोसर शादी कऽ लिह। नीच उल्टा सराधुआ टटीवा, हम गरीब के बेटी जरूर छियै लेकिन गरीब के पास कुछ नहीं होइ छै, इज्जत जरूर होइ छै। और तू हमरा पाइ पर तोल सकली हन, तू हमरा पाइ पर कबो नहीं तोल सकली हन। तू हमरा पाइ से तोल तोल दी हमरा पाइ से, तू हमरा पाइ के बराबर इज्जत के कभी नहीं तोल सकली हन ठोरबा। तू सुन ले। गे जे तू जे चाहै छ ना से हम किन्नो नहीं होते देबो। देख अखन हम पूरा कहाँ के पूरा समाज के इकट्ठा कर देबो ठोरबा। अब देख अभी हम चिल्ला के देख, अभी हम चिल्ला के दिखा दे धर्मा। देख ज्यादा तू बात के आगे बढ़ेबा तो सबसे पहले तोरा मर्डर कर देबो। बच्चा के बाद में करबै लेकिन तोरा हम अखनी मर्डर कर देबो, मर्डर, बुझला कि नहीं? तू मर्डर हमरा कथी कर सकले? हम तो मर्डर पहले भ चुकल छी ढेरवा। अब तू तू अगर मर्द होते तो तू हमरा से ब्याह कर लेते, प्यार कर तू हमरा एहल हाल में और एना नहीं छोड़ते। तू तो हिजड़ा छे हिजड़ा। चाची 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 तोरा क्यों बोला तो कुछ कर नहीं छोड़। चाची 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 देखो छोड़। देख कान खोल के सुन ले, बुझला कि नहीं बुझला? अगर तू अपन जिंदगी चाहे छे तो हम जे कहै छियै बात के दिमाग में तू सटका, बुझले? 200 रुपया ले आ कोनो मेडिसिन के दवाई में जाकर आ ई बच्चा खसाए वाला दवाई लऽ ले, बुझले? आ 10 लाख रुपया के दहेज मिलतौ, जे पैसा देबै ओहि साथ बियाह कऽ लिअ दोसरा। ए कही देलियो गरीब के इज्जत और एक सच्चा प्यार के कभी तू पैसा से नहीं तोड़ सकला। हट हट हट। काकी काकी गरज काकी गरज के छ के छ हौ के छ? हम बाबू अहाँ एते रात के हमरा घर पर अहाँ एलहुँ हन। काकी काकी हमरा मदद करबै ने काकी? काकी किया एते घर पर आयल छ दाइ? हाँ बाबू। काकी हमर माय तो बचपन में मर गेल लेकिन हम तो माय के ममता नहीं जान पैली। अहाँ तऽ माँ छियै ने काकी? हाँ बेटा। अहाँ बुझि सकलियै ने काकी हमर बात? हाँ बाबू। हम दाइ, माय के किया एते ममता हम घबरायल जानै छ? छियै कहा न, जे की बतावा न दर्द होइ पहिले। छै, लेकिन बताबू ने बाबू जे की अहाँके देखियौ कष्ट काकी, यऽ। अगर अहाँ हमरा साथ नहीं देबै ना तऽ हमर जा काकी। नहीं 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 बेटा नहीं दाई, ई ई सब ई सब बात क्या बाजे छ? हमर जब काका। नहीं दाई, ई सब बात बेटा नहीं बाजा। अहाँ एहन बात नहीं बोलू, किया मरि जेबै? जे अहाँके दिक्कत यऽ, हम अहाँके जे छै से समस्या के समाधान हम अहाँके सहारा है। बोलू, खोलि कऽ बताउ बेटी। काकी, ढोरबा हमरा से। ढोरबा? ढोरबा की केलक? कहा न, कहा न। आ हमहूँ ओकरा से बहुत प्रेम करै छी काकी। ढोरबा प्रेम करै छी? काकी, आइ तक तऽ हमरा ढोरबा नहि बतेलकै जे माय गे हम बुधनी से प्रेम करै छी। ये की यौ? छौरो कतऽ भागि गेलियै? काकी, आइ एतबे नहि काकी, अहाँके बेटा वाला 3 महीना के बच्चा हमरा पेट में पला रहल यऽ काकी। हे भगवान, कते दुलार प्यार से हम जे छै से पोसलियै बेटा के, आइ हमरा जे छै से केहन बात सुनै के मिललै, केहन नीच कर्म हमर बेटा केलकै। आब तऽ हमरा होइए जे ओकरासँ पहिले हमही जे छै से मरि जाय, आब हमरे मौत भऽ जाय। यौ ढोरबा पप्पा। ठीके कहलू। ई की कहै छै दाइ अहाँ? ई की बाजि रहल छी? हम कते बढ़िआँ ओकरा दरोगा बेटीसँ हम शादी लगेलहुँ, ओकरा बियाहमे 10 लाख रुपैआ दऽ रहल छै। आ कते हम सपना देखने चलू, सबटा ई छौड़ा पानी फिर देलक सपना। नहि बदली, अहाँ ई बात जे छै से कहलियै, हमरा विश्वास नहि भऽ सकैए। अहाँके विश्वास नहि होइए काकी? तब बा देखियौ, अहाँके बेटा छुपल यऽ। यौ ठीके कहै छै, बजर खसुआ ब्याह छुपल छै। जाउ। रुकू, हम आबै छी। अहाँ बेटा से पूछ लियौ काकी। इएह दिन देखे दुआरे हम तोरा पढ़ेलिए लिखेलियो, एते संस्कार देलियो, आ से ककरो साथ इज्जत के खिलवाड़ कर दी। बाज न रे, बाज न, ई की कह रहल हो? अरे ढोरबा बाबू, ठीके कहै छौ। कते अरमान से तोरा पोसलियो पालियो, से बाप दादा के पगड़ी तू जे छै से नीचा गिरा देली, आ एक गरीब के लड़की के साथ आ जीवन से तू खिलवाड़ केली। रे केहन तू नीच भऽ गेलै ने, हमरा तऽ उम्मीद नहि रहै जे एहन तू जे छै से बस कुल्हेर जनम मे। अरे बाज न, की कहो मैं बाज न हो। मैं ई गरीब बाप के बेटी चाहे हम मतबरा घर में शादी क क हम एहि घर के पुतहु बनी, आई हमरा पूरा फंसावे के फेरी में लगेने हो। अगर हम झूठ बोले छियै तऽ ठीक है, अगर तू एक बाप के बेटा होबे तो तू कसम खा लेबे, अगर दोगला बाप के बेटा होबे तो तू कसम नहीं खा सकैया। चल रे बा, दोगला मादर चल, तू कसम खा। चल रे बा, माय के कसम खो। चल रे बा। बेटा। कसम खो रे बा। हमरा पूरा विश्वास यऽ जे तू एहन कदम उठाइए नहि सकै छी। अगर तू इंसान छी, सही ई गलत नहि कदम उठेली हन, तऽ हमरा माथा पर हाथ दऽ कऽ कसम खाइमे की लागै छौ? हमरा तऽ लागैए जे तू एना नहि केने भी, ई लड़की जे छै से झूठ छै। हाँ बेटा, हाँ ठीके कह, कसम खा। झूठे से आरोप लगा सकै छौ बाबू। अच्छा ठीक है काकी, कसम कहियो खा। हम मान जेबै कि हम गलत छी, हम गलत छी काकी, हम गलत छी। कहियो कसम खा ला काकी। सही कहलहुँ बेटी, जखनी हाथ एकर लड़खड़ैले तऽ हम जानि गेलहुँ हमर बेटा गलत छै, लेकिन अहाँ सच्चाई निकललहुँ। काकी, काकी। नहि आब कानू अहीं बेटी। बताउ काकी, हम की करू आब? अगर अहाँ हमरा बच्चा के नाम देवे चाहे छी तऽ अहाँ अपना बेटा के साथ हमरा बियाह करा दिअ, आ नहीं तऽ काकी, गरीब के जिंदगी कोई जिंदगी नहीं होइ छै काकी। अहाँ हमरा 2 रुपया के जहर दे दू, हम खा कऽ मरियो जेबै तऽ ई समाज में कोई फर्क नहीं पड़तै काकी। नहीं बेटी। कियाकि हम गरीब छियै काकी। एहन बात अहाँ नहीं बालू। गरीब की बेटी और अमीर की, लेकिन बेटी बेटी होइ छै, आ ओकरो जे छै सब समान बराबरी जे छै से इज्जत होइ छै बेटी। लेकिन हम बियाह करम जरूर, लेकिन अहाँके साथे जे छै से हम बेटाके बियाह करेबै। काकी, ई कोन बात बाजि रहल छी मैं? ई कोन बात तू बाजि सही रहल छी? बोलै छै, लेकिन बेटी, हम काल्हि जे छै से अपना बेटा साथ अहाँके जरूर बियाह करा देब। ई की बाजि रहल छी अहाँ? आ उ जे दरोगा के बेटी से हम वचन दऽ के आयल छियै ढोरवा के बियाह करबै के ओकरा हम की करबै ओ 10 लाख रुपया दै ला तैयार है का। ई अहाँ की कहि रहल छियै? 10 लाख दऽ रहल छै? बेटा तऽ अहाँके 10 पैसाके लायक नहि यऽ। हम काल्हि खुना जे छै से अपना बेटाके एहि बेटीके साथ जे छै से हम बियाह करेबै। काल्हि हमर बेटा होय या दुनिया होय, लेकिन जे गलती करै छै, ओकरा भगवान जे छै से नीकसँ सजाय दै छै। ओकरा यही सजाय भोगैके छै। बेटी, अहाँ नहि कानू। आब जे छै से काल्हिसँ हमर बेटी छै। काकी। नहि कानू, चलू। बाबू, अहाँ चिंता नहि करू। हमर पुतहु नहि, आब अखनसँ हमर बेटी छै आइसँ। चलू। देख लेली श्रोता बंधु, जे घटना हमरा साथ घटल, ओ हम नहीं चाहै छी कि कोई और के साथ घटे। ताहि दुआरे अहाँ सबसे निवेदन कर रहल छी कि अगर जिंदगी में कोई भी कदम बढ़ाउ तऽ सोचि समझ के बढ़ाउ, नहीं कि अहाँ एहन मोड़ पर आके खड़ा भऽ जाउ तहाँ से अहाँके कोई रास्ता नहीं मिली और जिंदगी मौत के बीच अहाँ अटकि जाउ। ताहि दुआरे अगर कोई अच्छा कदम या बुरा कदम उठाबऽ से पहले एक बार सोचू, समझू, तहने कदम उठाउ। नमस्कार। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहै छी तऽ हमर दोसरका चैनल, यूट्यूब चैनल मैथिली ड्रामा कंपनी के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।